कुछो नहीं, ई बाप घर से जेना कते लबने रहा लाइग पाइल के। कथी के बाप घर, बाप घर से लाभ ली तो सबेरा साथ ली के अखन जल्दी दे हमरा, बुझली ना? चुपचाप फाट कर या सब कर अपन अपन भीने को। भीने खो बे कल जाय कथी के भी आई कथी दे दे उतरा फेट के के हां जो रे पे करे। ई देखे नहीं छी, ई अथी नंबर घर से घर फाट के देबी, धान सोर फाट के देबी, खेत फाट के देबी। चुपचाप अखन के अखन ला, बुझली ना? अखन से भीन कर सबेरा के फाट दे अपन अपन। मन तऽ हैया ने तऽ जैसन ठुनका मार। कथी करबी त कथी? चुपचाप रह बुढ़िया, बुझली? तखन जो बहुत से सही ले। हाँ, कथी कर रही हो माता के? कथी तू कर कथी करी? तू कथी करी? तू चुपचाप बैठल रह, बुझली ना? देखी देखी आ भऽ गेल। देखी। ए बुढ़िया, जल्दी फाड़। बेटा कना कना। ओना घर से। तोर बेटा कना कना घुसते बहिनी तोर कते। देखी बाबू, देखी करम कर छो। ए भैया, देखी हमर बहू के मार छो, देखी। अरे रो। ए, भैया, हमर बहू के मार छो। तोर बेटा कना हाथ लगा, तोर बेटा कना लगा हाथ लगा को अबे हाथ में। हां कह। आटी उठल रही छी। ए बुढ़िया। ये कथी कहै छी कहू ने? हम खाइ दे सबके। भऽ गेली आब। फाड़ि दे सबके। देखी, तोर घर ई भऽ गेलौ। हां। बुझली ने? नहीं, गोसाई घर हम लेबै, हम लेबै गोसाई। ए, चुप रह, चुप रह। छोड़। ए, बबुआ। चुप ने, कथी ए बबुआ, कहै छी? तोर ई घर गेलौ, बुझली ने? हेतै जहाँ कभी बाबू से हाल। आ बुढ़िया बुढ़वा कतऽ राखबी? हमर जर में रहते। हमर जर में, हमर जर में। नहीं राखबै, कथी ले राखबै से? ए चुप, ककरो में नहि रहबै। ए, हाँ। अहाँके बचै के ढंग अछि हैं? अहू तऽ छी तही में से झगड़ा लगबे। ए, ओहि छिनका खेत जे छै उ ओहि चौरी के खेत उ दऽ दही एकरा। हाँ। आ ओहि कता उ पछ पुबरिया पछबरिया चौरी में से एकरा दऽ दही। हाँ। आ ओतऽ जे छै ओहि अथी कलभट लग जे छै उ 2.5 बीघा के पलट। हाँ। उ बुढ़बा बुढ़िया लेबै। हाँ। आ बेगले रहबै। हाँ। ले ला, भऽ तऽ गेलो ने, सबके मनोमान भेलो ने। भैंसी, भैंसी के फाटते। तऽ भैंसी के फाट। भैंसी ने तो राख लेबै। अये, भैंस केना करबै हम? अहाँ कथी करबै? हे ने सुनू हमर बात। हाँ, कहू ओ ने। तऽ चटपटाइत रहै छी। बैसियै दुनू टा के मन जेना के बाँटबे बौआ, तू बेटे छै ओहो बेटे छै, जो दुनू टा तोरा आर के बेच के फाट कि जेना के फाट, दुनू टा फाटि ले। ये बुझ हमर बात निकल। हाँ, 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 हाँ। चलू आ बड़ बड़। हाँ, हाँ। देखुआ कना के फाटबी भैंसी? ले, भाई, ले, ले। भैंसी के लग जेबे ओतऽ तब ने हाँ, हेतै। ले, कि चल, सब चल, पता चल, जेतौ। चल। हाँ, ले, चल। भैंसी लग ये यहाँ के ले जेबै, ओहि दुनू के समझा देबै, चल। ले अपना और चलू चल। एकटा खर तक नहि छोड़बो हम। ए, कला तोरा छोड़बी? के तोरो छोड़ ने देबौ? छोड़बो। हमर भैया रह या कोइ रह। सुइया के धागा तक ने छोड़बो। अने सुनू ना। हां, कहू। भैंस फाट कर जाइ छै ना अखन। हाँ। आ कहि न कथी? हाँ। भैंस तऽ फाट करबी ना। हाँ। उ पछुलका भाग छौ ना से किए हमे लेबौ या उ अगुलका भाग मुँह कता से ओकरा के तुहे ले, बुझली ना? के तुहे सब दिन से घास खियाइ छी ना। हाँ। तोरा चिन्है छौ भैंस तोरा, तू अगाड़ी से ले, उ तऽ पागल छै। चल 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 जल्दी। भौजी बड मानि लेलियौ, बुझली कि के? कथी मानि हम तोरा? भैया या मानि भौजी लेलियौ, नहि माने हाथ वाला उठै छी। आइ के। आब आ जल्दी भैंस फाट कर, बुझली ना? बेसी बकर बकर रखै। रह ना, ओहिना ने देखबै तब न। तऽ देख ना, देख। कथी देखै छी ओना के? रह ना। देख ना। भैंसो मारते एकदम से। वएह खियाइ छै, वएह देखत है ने ओकरा। हम पछाड़ी से लेबो। नहीं, पछाड़ी हम से ले ले पता जाओ। छौ, तू खियाइ छी ने, तोरा चिन्है छौ भैंसी। तू खियाइ छी, नीक से खियाइ छी, पियाइ छी, पानि तानि पियाइ छी, चरै वाला छै, तोरा चिन्है छौ। हमरा नहि चिन्ह, हम पछाड़ी से लै छी। ए, अगाड़ी से, अगाड़ी से लेबी तब न से दिन जेबी चराय ले खेतो भैंस। हाँ। या हम तऽ पछाड़ी से लेबै। पछाड़ी से लेबो हम। नहीं, हम पचास लेबै। तोरा चिन्है छौ भैंसी, हमरा नहि चिन्है छै, हमरा मारतै। आ हम पचास लेबै तऽ पछाड़ी हमरा में नहि कथी मारतै। छै? नहि से कुछो न गेट छै। अगाड़ी से लेना। तू अगाड़ी से। अगाड़ी से ले। जो तऽ अगाड़ी। अगाड़ी आ पछाड़ी। अगाड़ी में जो ना। तू नहीं, नहीं, तैसे- हमे सुन ना, तू छोट भाई छी ने, हाँ। तोरा हम आगा से दै छियौ आ हम जेठ छी ने, हम पछा से लै छियौ। पहिने आगा डबल की पछा डबल? पहिने आगा ना। हाँ, पहिने मुँह था। हाँ, तऽ तू मुँहे ले बुआ, ले तू मुँहे ले। हाँ हाँ, तऽ हम मुँह लै छियै, तू गाड़ि लेबही। हाँ। हाँ, तऽ चल, हम मुँह आ तू गाड़ि। हाँ। तऽ बुझली ना? हाँ। आ पछाड़ी के, आ पछाड़ी में हाथ नहीं लगाए, अगाड़ी में तोहर मात्र छियो। ऐसना से तोहर छियौ, ऐसना से ऐसना हमर हमर छियै। छियै। ऐसना से ना से तोहर। हाँ। ऐसना से हमर। हाँ। हमे तऽ गोबर आइ दिन सोबर से उठाबै ते। आइ दिन से झगड़ा तऽ नहि ने करबही अपनो के? उ तोहर भगलै, ई हमर भगलै। हेतै, नहि करबै। हाँ, तऽ ले। आधा आधी भेलै ने? हाँ। आधा तोहर, आधा हमर। हाँ। भऽ गेलै, ठीके है, ठीक है, चल। हाँ, ले। कहबै मैया बाबू के। ले चलू अपनो के। हाँ हाँ, चलि गेलियौ, चिंता नहि करे तू। एक बोरा घास लाबि देलियौ, तऽ हमे हरियरका घास खेबही ने। तऽ ये 10 दिना पेट भरले रहतो। ले खो खो, हम ही छियै से खिबै छौ, बुझली? हम ही मुँह दिशा से लियो अगुलका से तऽ तोरा घास खाइ ला दै छियौ, नहि तऽ ओकरो का अगाड़ी से लेतियौ फाटने तऽ तोरा भूखे मारि दैतियौ। हाँ, ले खो, जते खाइ कहू तते खो। एकटा बात तऽ तोरा तऽ खिबैत खिबैत, हम घास कटैत कटैत, खिबैत खिबैत हमरा देह एकदम दुखबैया, लेकिन तोरा खियाके हमरा कोनो फायदा नहि होइ छौ। आँय, हम तोरा खिबै छियौ आ दूध ओ सब दुहै छौ। आँय, आ चौकमे सब दिन लदा दै छौ डोलके डोल दूध। आँय, आ ओ भौजीके उठौना लगा देलहुँ हे, दूध नहि दे है ओकरा सबके, बुझली कि नहि? के सपै दूध रातिमे बाहर करि दे है, बुझली? तब तोरा खियेबो, नहि तऽ नहि खियेबो। हाँ, हम चलै छी, हमरा रोज लगल ये। हाँ, जे बात कहलियौ से ठकान करके राखि ले आ काल्हि ओकरो के दूध दुहतौ आ दूह देबही तऽ तोहर अगुलका फाट होने हमर सटाक सटाक बैठेबो तोरा हम। तब तू देखै छी कनन के दूह दै छी तू। ई बात ठकान कर ले, बुझली कि नहि? के फेकुआ छै, फेकुआ हमहूँ छोड़बौ नहि। हाँ, ई यौ। ये सुनू ने, अथी उ भौजी लग जो ने पैसा मांगि के आने है, 4-5 हजार भए गेलै। तऽ ओतेक दिनसँ दूध देने छियै आ उ चौकोमे कहाँ आनै छै पैसा? ओहि दिनसँ कहै छियै आनबै आनबै, ओ तऽ भेलै तऽ 9-10 हजार कमतीमे, तबो 14-15 हजार हेतै ने, तबो तऽ कुछो सामान हेतै ने हमरा घेचमे बनाय लए। कतेक दिनसँ कहै हेतै। छै। हेतै, हम लाबि देब। हाँ, तऽ जाहे आइ काल्हि आनै ले अथी भौजियो लग ओतो हे। ताहिमे आइ काल्हि फेकुआ कतेक घास दै छै ने भैंसके, पूरा टनाटन दूध दै छै, 20-20 लीटर। उ तऽ लेल टा छै, कुछो जानबे नहि करै छै। उ तऽ अगुलका भाग छै, उ अपन खियाइ छै खमके, अपनो के तऽ पछाड़ी से दूध लै छै। चल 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 अखन। चलू। आरो तोरी के 5-5 हजार खिबै छियै हम, पैसा गन है ओ सब। रौ तोरी के, हमरा फटनाइएमे हमरा गलती भऽ गेलै। पछाड़ीसँ हमरा लियके चाही। ई सब केहन चलाक है से पछाड़ीसँ लऽ लेलकै से दूध खेबै। बोलू, एना करबै सारके? सारके अगुलका हमर फाट छियै ने, भैंसीके खिएबे न करबै। आ अखनी जे दूध दुहतै आइके जखनी जखनी सार भैंसीके अपन फाटमे हम अगुलका मारबे करबै सार। ले, केना के दूध दुहत है सार, देखै छियै अखनी हम। ले चल चल, ओ तऽ टाइम भए गेल छै। ओ तऽ फेर कखन चलि जेबी चौकमे। पहिने अथी तऽ कर पानि। ओ भैया। हाँ। दूध दुहै छी? हाँ। दूहि लाय के खाउ, मजा से दूहि ले दूध। हाँ, तऽ दुहै छियै। अच्छा। आहा, केला ए, मार छी रौ? कथी भेल छौ तू तोरा? ना, तू ना, तू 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 ना। केला मार छी? है तऽ हमर अगुलका फाट है, अपन फाट पे हम तऽ मारबे हमरा करबै। दूह दे ने तब मारिहे। कैला हमरा जखनी मन हेतै तखनी मारबै। तू ना दूध। नहि, पहिले हमरा दूह दे तखन ने। हमरो के टाइम हाँ, छी ना। जखनी मन जो हेतै अखन तखनी जो। मारबै हम। तू जो ना अखनी, हम दूह दे ने तब मारिहे। अच्छा। कनन कनन करै छै तू रौ? पहिले छी ले तू। ले तू। ए, कथी ले मारै छी भैंस के? पहिले दूह दे ने हम रौ। अपन फाट में मार छी, तोरा तोर फाट में मार छी हम। हाँ, तऽ तू अपन रुक ना फाट तऽ। मारे, कथी ले? हमरा दूह दे ने तब अखन मारिहे। हम- तू हट तू। हमर हमर फाट दे, हमर फाट में हम जखनी मारबै हमर फाट छै, हमर। तखनी हम करबै। तोरा कोन मतलब हो हमर फाट में? पछाड़ी से नहीं तो अपन तू पछाड़ी में कुछो कर हम ना। दुहै छी ने, तू हाँ, तऽ अगाड़ी में तू कुछो कर, तऽ अखन हमरो के दूध दुहै के टाइम छै। गोबर छान या कुछो छान, बुझली कि न के? कनन कनन। ले ना। ले दूध। देख ने, उसमे दूध हरा गेलै। एहिके पैसा देबी तू? खिएबै, खिए। कैला मारै छी फेकुआ? हमरा दूह दे ने दूध। हम अपन फाट में मारे छी ना तोहर फाट में मारे दै छियौ हम हैं? तऽ हम कहाँ कहै छियौ हमर फाट मारे दै छी? तऽ अखन हम अपन फाट हम हम तू दुहै छी तऽ तू केकरा आबि छाती मारे फाटे है? हम? तू घास खिया छी तऽ हम कुछो कहै छियौ? नहीं तो हम अपन फाट में खिबै छियै ने, तोहर फाट में हम कुछो करा जाइ छियै तो हम अपन फाट अपन में भात कुछो कर ना। कैला मारै छी? तऽ हमरा दूध दूध दे ने। डा उठै छौ। कथी लए दूध दुहत? हम अपन फाट में करै छी, अपन फाट में हम कुछो करै छी अपन फाट में। सार का दूध जे दुह देलही तऽ सार देख जे बैठा देबो सार के हम। कतेक मारबी भैंस के, भैंस के? ले सार, ले ले सार। कोना कर कर ए जोन दो भैंस समझे ला, सब दूध हरा देते एकदम से। रे फेकुआ, आना करबी तऽ हेतै? एना करबै तऽ हेतै? भरि दिन हम चोरी में घास काटि के भैंस के खिएबै हम आ 16-16 हजार रुपया गनबी तरोड़ के हैं? के कहलको तोरा 16-16 हजार? हाँ, हम बुद्धू छियै, हम नहि बुझै छियै। तोरा के तऽ हिसाब करै छली, सब हम सुनि लेलियै, बुझली कि ने के? वएह चोर जकाँ सुनैत रहै छी लोक के भैया बात। 16 हजार से 10 हजार रुपया हमरा ला, तब मात्र दूध दुह देबौ। ए, तोरा कथी कर देतो, तोरा कथी कर देतो? 16 अपन फाटे हम मारबे करबै, भैंस के खिएबे न करबै, भूखले मर जेतै सार के दुहल के। हाँ, भूखले मर। चुप न, चुप चुप, सब खा। अरे चुप चुप। नहीं, हम ना खा दो भैंस, मरा दो भैंस। रे देबो, तोरो कहलियो देबो। चुप न, तोर भऽ जाय ओहिना कहै छी, चुप न, तोरा हम देबो। दास भाई, सुन, हम देबो तोरा, तू टेंशन कथी ला, कथी ला, कथी चुप ला, न, कथी ला? यहाँ कथी बोल नहीं, बोल हम नहीं चुपबै। है, चुप कहि न। देबो ओकरा। है, बजै छियै। ए सार, ए भूखले मार देबो। कथी ओकरा चुप चुप कहै छी? छोड़ दे। देखै छी कते फुर कह भौजी, देखै छी कते फुर कह भौजी। तऽ फुर के तऽ कथी हमर फसल के भाग अरे सुनू ना। करबै हमहूँ? अने सुनू ना, रहू ना, ओकरा हम कथी ला चुपै से? चुप न, यहाँ नहीं बजतै भाइ। अने सुन ना, तोरा हम कहलियो ने देबो देबो। उ तोर भौजी ओहिना बजै छौ, तू भौजी के बात में नहीं चल। हाँ, तो 10,000 रुपया हमरा ला। हाँ। ऐसे ई दस देबी। 10,000 रुपया दै छै कहाँ नहि एकरा। कथी ओकरा कहै छी? छोड़ दे ने, उ कुछो कर देता। सुनू ना, यहाँ नहीं बजै छी। कथी कथी करबै, कथी कथी? 16,000 रुपया अभी है ना, वो होने गया ओकरा कोई देने तो पति अबै छै, कनि मनि दऽ दे, बुझलियै? हाँ, जो ओकरा समझा, ओकरा समझा जो। ओ फेकुआ भाइ, हमरा सुन न, तोरा हम कहलियो देबो ने। हाँ। देबो। तू ठीक कते है। लेबही? तोरा कते देखे भौजी के कतेक मन भेलो से भौजी मानबे न करे हो। ले, भौजी कहलकै आधा देबै। आधा? हाँ। ठीक है, ले अधो में हम मान गेलियै भैया। हाँ। ले ठीक है, अधो में मान गेलियै। आब तऽ खिएबी ने? हाँ, खिएबै खिएबै, आब खिएबै की है ना। सुन। हाँ। एक दिन हम खिएबौ। हाँ। एक दिन तू खिया। हेतै, हमहूँ खिएबै, ले। हाँ, आइ के हम खिएलियौ। हाँ। आ काल्हि से तू, आ हेतै। फेर परसू हम, आ फेर तरमा दिन तू, हम, आ फेर तू, हम, आ फेर तू, हम, फेर भेलै भेलै भेलै। अरे आब सुन। कतेक बतियेबी? ई गप भइए गेलै। हाँ। तऽ एक दिन तू दूह। हाँ। एक दिन हम दुहि लेबै। हाँ हाँ हाँ, ठीक है बात। हाँ। तऽ दुनू भाई में लड़ाई नहीं हेतौ? नहीं हेतौ लड़ाई। नहीं हेतौ ना? हाँ, हे, नहीं हेतौ। ले तऽ चल तब। ले चल, बहुते काम छै। ले, खो खो, आब ले, बचि गेलै बचि गेलै, खो खो, नहीं मारबो।